यौ, हिनका उम्र के देख लियौ कनि सब गोटा। आ उम्र ज्ञान हिनका एतेक जे फुरा रहल छै, हिनका हमरा उम्र के ख्याल छनि कि नहि छनि? उमर नाती पोता खेलबै के उम्र में अहाँ आशिकी या दीवानगी कऽ रहल छी। अरे मेरी आशिकी का तेवर समझ ले, मेरे प्यार का फ्लेवर समझ ले। अच्छा। मेरी आशिकी का तेवर समझ ले, मेरे प्यार का फ्लेवर समझ ले। मैं भी इसे जाने के बाद नाना दादा काका सब कह लेना, गोरी अभी भरी है महफिल मुझको देवर समझ ले। जान ना पहचान मैं तेरा मेहमान, लौर ने जर पेट फुल्ला दियोर कतौ देखलिए यौ? देखलिए? पेट फुला दियर तहन ने लोग बुझते जे अपने घर से खाइ छै, तोरा जकाँ नहि ने जे दिल्ले चौर पर गुजर करै छै। अपन उमरो के तऽ ख्याल करियो, एक एकटा केस पाकि गेल ये, तऽ कनि हिनका लेल हम कह चाहबनि की? कि बाबा इस उम्र में ना ये काम कीजिए।